हम एखन मधुबनी जिलाके खोरि गाममे पहुँचल छी। एतुका जे स्थिति अछि जे पिछला 6 फरवरीके एकटा नाबालिग बच्ची जे इसकुलसँ पढ़ि कऽ अपना घर अबैत छलीह है, हुनका संग एकटा 55 वर्षीय मौजे ठाकुर जे परिहारपुर निवासी छथिन दुष्कर्म करै छथि। हुनका बहला फुसला कऽ गाड़ी पर चढ़ा कऽ बगीचामे लऽ जाय आ हुनका संगमे गलत व्यवहार कयल जाइत अछि। ई गलत व्यवहार केलाके बाद न्यायके लेल ई परिवार दर दर भटकि रहल छथिन, मुदा हिनका न्याय नहि मिल रहल अछि। अपने सब देख रहल छी मिथिला दस्तक। ओहि पीड़ित बच्चीके पितासँ जानकारी लेबऽ चाहै छियनि जे अहाँके बच्चीके संगमे सबसँ पहिने ई बताउ जे घटना कोना घटल है। घटना बच्ची इसकुलसँ अबै छलए, ओहि बीचमे बच्चीके 10 रुपैआ 20 रुपैआ प्रतिलोभन दऽ कऽ, चॉकलेट बिस्कुट दऽ कऽ पहिले एकरा फुसलेलकै। तकर बादमे इसकुलसँ जहन अबै छलए तऽ ओहि रास्तामे हमरे बगीचा पड़ैए आमके, ओहि बगीचामे गलत काज करै छलैए। तकर बाद जहन हमरा जानकारी भेटल तऽ हम सरपञ्चके कहलियै, सरपञ्च एहि चीजके कोनो एक्शन नहि लेलथि। तकर बाद मुखियाके कहलियै, मुखियो कोनो एक्शन नहि लेलथि। कारण मौजे ठाकुर जे एहि तरहसँ घिनौना काज केलथि हेँ से हीराकान्त मुखियाके हाथके नीचाँमे पलाइ छथि, ई चीज सब बुझै छै आ ओहि दुआरे ओ पूरा सपोर्ट कऽ रहल छथिन हुनकर। एहन मुखिया नहि हुए सएह नीक, एहन मुखिया पद सम्हारै लायक नहि अछि। एतेक भेलाके बावजूदो ओ फरार करैमे हुनके सबके हाथ छनि आओर दोसरके नहि। आओर आगू ई बताउ जे ई घटना कै तारीख के घटल है? 6 तारीख आओर 12 तारीख के। 6 तारीख आओर 12 तारीख कोन महीना? फरवरी। तऽ 6 आओर 12 के कोन कोन घटना घटल है? 6 तारीखके रास्तामे हम पिता भऽ कऽ की एहि बातके हम दोहराउ, हमरा खुदके शर्म लगैए। 6 तारीखके बच्चा इसकुलसँ अबैत रहए तऽ हमरे आमके बगीचामे हर तरहके प्रयास केलकै, दुष्कर्मक प्रयास केलकै, हर तरहके प्रयास केलकै। सिर्फ रेफ नहि भेलै, बाद बाँकी कोनो चीज बाँकी नहि रखलकै। अच्छा ई बताउ जे बच्ची के संग में जे घटना घटल है ताहिके बाद 12 तारीख के कोन घटना घटल है? 12 फरवरी के। 12 तारीख के सेम सेम। अहाँके जे बच्चा के जे पहिल 6 तारीख के जे घटना करऽ के लेल ओ व्यक्ति अटेम्प्ट केलक, ताहिके बाद हुनका जे छै से जवाब नहि देलियनि कि जे अहाँके हमरा बच्ची के संग में एहन घटना केलहुँ हेँ? हम काज करैवला आदमी छी, हमरा ई सब घरके लेडीज ओकरा बड्ड बात कहलकै, लेकिन हमरा नहि कहलक। हमरा जहन 12 तारीखके फेर पुनः दोबारा भेलै तकर बाद ई हमरा खबरमे आयल, तहन हम 13-14 तारीखसँ एहि सब चीजके छानबीन करऽ लगलियै, सबके कहऽ लगलियै, लेकिन केओ एहि पंचायतमे ने मुखिया ने सरपञ्च ने समिति, 10 दिन हमर बच्चा रहल है हॉस्पिटलमे, एक दिन केओ भेँट करै लए नहि गेल, एक दिन केओ पूछै लए नहि गेल, जबकि हम ओही पंचायतके छी। केओ एहि तरहसँ सहानुभूति नहि देलक एको दिन। गौआँ घरुआ सब साथ नहि दऽ रहल छथि? गौआँ घरुआ साथ दऽ रहल छथि, पंचायत पूरा साथ दऽ रहल छथि, लेकिन कुछ आदमी छथि जे एहिके प्रतिनिधि, जे पंचायतक जे प्रतिनिधि सब छथिन, चाहे मुखिया हुए, सरपंच हुए या पंचायत समिति हुए, ई सब अहाँके पक्ष में नहि छथि? नहि नहि, ई सब हमरा पक्ष में नहि सब। कोन तरहक दबाव अहाँ पर बना रहल छथि? जे कम्प्रोमाइज कऽ लिअ, लाख 2 लाख 4 लाख जे रुपैआ चाही से रुपैआ लऽ कऽ कम्प्रोमाइज कऽ लिअ। हमरा ई केस कम्प्रोमाइज नहि करैके अइ। जे एहन घिनौना हरकत केलक हँ, जे हमरा बेटीके साथ केलक हँ, दोसर बच्चाके साथ नहि होइ, इएह आश लऽ कऽ ई कम्प्लेन हम केलहुँ हँ। मौजे ठाकुर एहन आदमीके फाँसी होबऽके चाही, जबकि एहन काज करैवलाके ई एकटा सबक भऽ जाइ। मुखिया अहाँ सब समझि सकै छी जे एकटा पिताके वेदना अहाँ सब देख लियौ, एम्हर माता और एम्हर पिता दुनू के चिंता अहाँ सबके समझ में आबि गेल हैत, जे चाहै छथि जे जे घटना हमरा बचिया के साथ में भेल है ओ घटना आबऽ वाला समय में कोनो एहन बचिया के साथ में, एहि समाजक बचिया के साथ में नहि घटना घटै, तैं जे छै से हम कम्प्रोमाइज नहि करऽ चाहै छी, बल्कि हम न्याय के गुहार मांगै छी जे ओहि बच्ची के साथ में जे दुष्कर्म केलथि है ओहि दुष्कर्मी के फांसी के फंदा तक पहुंचाबऽ चाहै छथि, मुदा हिनका न्याय के बीच में कुछ गोटे अरंगा लगा रहल छथि। ई हिनका सबके दबाव बनबै छनि जे अहाँ कम्प्रोमाइज कऽ लिअ, लाख 2 लाख 4 लाख टका लऽ कऽ जे छै से अहाँ मुँहके बंद कऽ लिअ, मुदा ई मुँहके बंद नहि करऽ चाहै छथि। की कहऽ चाहै छी? ई तांत्रिक बाबा बनै छथि मौजे ठाकुर। आसाराम बापू राम रहीमके बाद शायद ई तेसर स्थान लेतथि। लाल कपड़ा धारण केने छथि आओर अन्दरे अन्दर एहन घिनौना हरकत करै छथि जकर वर्णन नहि करऽके चाही। अगर सामनेमे अहाँसँ पूछी तऽ एक एक शब्द हम बयान नहि कऽ सकै छी, एहि तरहसँ घिनौना हरकत ई करै छथि। तऽ ई लाल माने बाबाके नाम कहलियै, बाबाके माने कोन तरहक बाबा छथि से? ई बाबा छथि, झाड़ फूक करै छथि, सब घरे घरे जाकऽ झाड़ फूक। जी की कहलियै? तांत्रिक बाबाजी। तांत्रिक बाबाजी छथि। जी, तांत्रिक बाबाजी एहि तरहक से बहला फुसला के जैसे महिला संगे या औरो महिला समय संगे या किनो और बच्ची के संगे ऐसा एहन घटना घटल है की? हमरा नजरमे 3 टा केस ई आयल। दोसर पहिल ओकर गार्जियन हम नहि छलियै जे कम्प्लेन करितियै। मान सम्मान बचबै दुआरे एहि केसमे लोक कम्प्लेन नहि करै छै। हम कम्प्लेन एहि दुआरे केलहुँ हेँ जे एहि समाजमे ई एकटा सबक बनि जाय, दोसर मौजे ठाकुर पैदा नहि हुए, दोसर हीराकान्त मुखिया पैदा नहि हुए, दोसर रामानन्द सरपञ्च पैदा नहि हुए, दोसर तैयब समिति एहन नहि हुए। की नाम है अहाँके? अर्चना देवी। जी। मेरा बच्ची के स्कूल से आने के टाइम में मौजे ठाकुर मेरे बच्ची के साथ गलत काम किया। 6 फरवरी था, सरस्वती पूजा के टाइम था। पूजा से स्कूल से पूजा देख के लौटने के टाइम मेरे लड़की के साथ ऐसा गलत किया। उसको मेरे लड़की घर आके मेरे बताया, मेरे मैं वो मेरे घर वाला के बताया। मेरे घर वाला मुखिया के पास गया, वो मुखिया के नाम है हीराकांत मिश्रा। उसका बाद मेरा घर वाला जाके बताने के बाद पंचायती करने के लिए टाइम दिया। तो टाइम बीतने के बाद मेरे घर वाला फिर सुबह दूसरे दिन सुबह मुखिया के पास गया, मौजे ठाकुर के पास गया। तो मौजे ठाकुर, मिथिलेश नोनी, राजकुमार नोनी तीनों मिल के मेरे पति को मारपीट किया। उसके बाद मैं थाना गया। अभी तक थाना वाला भी कोई एक्शन नहीं लिया। और मेरा कहना है मुखिया के कुर्सी से हटाना चाहिए। ई बताओ जे बच्ची के साथ में पिछला महीना 6 तारीख के घटना घटल है की? हाँ, 6 तारीख के घटना। 6 फरवरी के। हाँ, 6 फरवरी तो के। एतेक दिन बीतला के बादो जे छै से अहाँ सब न्याय के लेल गुहार किएक नहि केलियै? हाँ, न्याय के लिए मैं तो थाना गया, मांग किया, अभी तक कुछ नहीं मेरा नहीं मिला। क्यों नहीं मिला है? क्या कारण है जो न्याय नहीं मिल रहा है? मुखिया सरपंच शामिल है। तो मुखिया सरपंच शामिल है। इतना बड़ा घटना हो जाने के बाद 1 महीना बीत रहा है, फिर भी आपको न्याय के लिए जो जगह गए हैं उस जगह पे आपको सहयोग नहीं कर रहे हैं प्रशासन? मजा ठाकुर फरार है। अच्छा, जो घटना किए हैं उसका नाम क्या है? मौजे ठाकुर। आपके बच्ची के साथ में मौजे ठाकुर जो परिहारपुर के हैं, वो कैसे आपके बच्ची को उठा के ले गए हैं? वो बाइक में उठा के ले गया, बगीचा में। बगीचा में ले गया? हाँ। और उसके साथ में दुष्कर्म किया है? हाँ। तो इसका जो है मेडिकल रिपोर्ट आपको आया है? मेडिकल रिपोर्ट अभी तक आया नहीं है, वो कोर्ट जाएगी। कोर्ट अभी तक नहीं गए हैं? हॉस्पिटल में बच्चा का इलाज हुआ, उसी में मेडिकल रिपोर्ट वहाँ से वहाँ पे है अभी तक। अभी तक आपको रिपोर्ट नहीं दिया गया है? नहीं, अभी तक रिपोर्ट नहीं मिला। तो बच्ची स्वस्थ है ना? बच्ची अभी थोड़ा ठीक है। नहीं, बच्ची के न्याय के लिए उन्हें किस प्रकार की सजा दिलाना चाहते हैं? मेरा तो बात चले तो उसको फांसी देना चाहिए। फांसी देना चाहिए? हाँ। जब नाबालिग बच्ची के साथ में घटना घटती है तो पास्को एक्ट लगती है, तो पास्को एक्ट जो है सो लगाया गया है कि नहीं? जी, लगाया गया। तो हम आए यहाँ के वही परिवार से मिलेलो हैं, वही परिवार के वेदना के सुनेलो हैं, जे परिवार आइ दर दर न्याय के लेल भटक रहल छथि आ कहि रहल छथि जे 1 महीना से हम अपना बच्ची के न्याय के लेल लगातार गुहार लगा रहल छी, मुदा अपराधी एखनो धरि फरार चलि रहल छथि। तैँ हम चाहै छी जे आबऽवला समयमे एहन हमरा बच्चीके संगमे जे घटना घटल है, एहन घटना आबऽवला समयमे आरो कोनो समाजक बच्चीके साथमे घटना नहि घटै। तैँ जे छै से हम कम्प्रोमाइज नहि करऽ चाहै छी। हम चाहै छी जे ओहि नासुरके, ओहि अपराधीके फाँसीके फंदा तक न्यायालयके माध्यमसँ न्याय दियाबी। सङ्गे जँ अहाँके बच्चीके साथमे जे घटना केलथि है और न्याय नहि मिलैत अछि अहाँके तहन की करबै अहाँ? बीच रोड पर खड़ा कऽ कऽ गोली मारि देबै। ई वेदना अहाँ सबके समझमे आबि रहल हैत जे एकटा पिताके वेदना की होइत अछि। अहाँ समझि सकै छी जे इज्जतके साथमे जे खिलवाड़ कऽ रहल अछि और इज्जतके साथमे खिलवाड़ करऽवलाके साथमे हिनकर सीधा सीधा आह्वान छनि, यदि हमरा न्याय नहि मिलत तऽ ओहि अभियुक्तके, ओहि अपराधीके, ओहि दुष्कर्मीके हम बीच चौराहा पर गोली मारि देब। तऽ न्याय पर अहाँके भरोसा अइ कि नहि? पूर्ण भरोसा अछि। तऽ न्यायके माध्यमसँ न्यायालयके माध्यमसँ की मांग करऽ चाहै छी? मौजे ठाकुरके फाँसी होइ। ई जे बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, तऽ एहन जे बेटी पढ़ाबऽके लेल इसकुलमे परिवार भेजै छथि, तऽ की अहाँके विद्यालयमे, अहाँके संस्थानमे बचिया सुरक्षित अछि? जँ सुरक्षित नहि अछि तऽ अहाँ बड़का बड़का जे ढकोसला करै छी, ई करनाइ छोड़ि दिअ। जहन बच्चा परिवारक समाजक नहि बचत, हुनकर इज्जत आबरू नहि बचत, तऽ एहन ढकोसला करनाइ छोड़ि दिअ। की कहऽ चाहै छियनि बिहार सरकारसँ? हाथ जोड़ि कऽ रिक्वेस्ट करऽ चाहै छियनि जे एहन एहन केसपर कड़ीसँ कड़ी सजा सुनायल जाय आओर ओहिमे सरकार सहमत रहथि, सरकार हेल्प करथि। हुनकर भाषण बहुत हमहूँ सब सुनै छियनि टी वी पर, लेकिन सामनेसँ नहि जा सकै छियनि भेँट करै लए, कारण हुनका हमरामे जमीन आसमानके फरक अइ। तऽ अपने सब एतुका स्थितिसँ रूबरू भऽ गेल हैब। देख सकै छी जे एहि परिवारक स्थिति कोन तरहक अछि आ हिनका ऊपर कोन तरहक मानसिक दबाव आओर सामाजिक दबाव जे कही या कही कि पंचायतक दबाव कोन तरहक अछि। निश्चित रूपसँ अहाँ सबके एतुका स्थितिसँ अहाँके स्पष्ट भऽ गेल हैत। सङ्गहि अपने सब निश्चित रूपसँ एहि वीडियोके सन्दर्भमे एहि परिवारके न्याय दियाबऽके लेल, ओहि बच्चीके न्याय दियाबऽके लेल अपने सब जरूर एहि परिवारके साथ दी। सङ्गहि कमेंट कऽ कऽ बताबी जे एतुका जे स्थिति अछि, ई स्थितिमे प्रशासनिक व्यवस्था ऊपर अपने सब कमेंट करी जे हिनकर कार्यशैली केहन छनि आ एहि परिवारके न्याय आखिर किएक नहि मिल रहल अछि। बहुत बहुत धन्यवाद। हमर वीडियो अपने सब बहुत देरसँ देखै छी तऽ निश्चित रूपसँ कमेंट कऽ कऽ बताबी। सङ्गहि हमर चैनल मिथिला दस्तकके एखन धरि सब्सक्राइब नहि केने हैब तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। सङ्गहि हम अहाँके बता दी जे एहि वीडियोके अहाँ सब फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ पेजके लाइक करी, फॉलो करी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिन्द, जय भारत, जय मिथिला।